नमस्कार, समदियाक समाद में स्वागत। हम छी सन्नी। पहिने मुख्य समाचार। मिथिलाक पहिल मुख्यमंत्री रोहित यादव के लाभ भीष्म प्रतिज्ञा नहीं करता आजीवन बियाह। मिथिला स्टूडेंट यूनियन चीनी मिल बंद करबाक लेल करत आंदोलन। कुसियार मंत्री पद सँ अनूप चौधरी के इस्तीफा। 10,000 वोट आइन चर्चा में आयल आनंद झा बनता यूएनओ के महासचिव। ट्रंप फुटानी चौक पर खोलता चाहक दोकान। कमलेश प्रेमेंद्रक माछ केवता बनल मिथिलाक राज्य गीत। संगीत बनेता राधे भाई। लव you दुल्हन के भेटल 11 टा ऑस्कर। रजनीश पाठक लड़ता वाशिंगटन डीसी से चुनाव। नवारंभ प्रकाशन केलक पेंगुइन प्रकाशन के अधिग्रहण। पेन ड्राइव में पृथ्वी के भेटत संविधानक दर्जा। मनीष झा पौआ भाई नोबेल लेबा से केला इनकार। ज्ञानपीठ पर देलनि अपन सहमति। कक्का जी के भेट सकैत अछि एहि बेरक नवल हस्ताक्षर पुरस्कार। मिथिला मिरर में रवीश कुमारक एंट्री। ललित नारायण एनडीटीवी में देखता प्राइम टाइम। जी न्यूज में हुलकी मारैत देखल गेला प्रणब चौधरी। सर्वश्रेष्ठ गीत लेखन लेल माधव राय के भेटल ग्रेमी अवार्ड। बेस्ट गायक में मैथिल प्रशांतक छनौत। रहिका चौक पर पान खाइत देखल गेला किम जोन उन के संग अवधेश झा। एहि मुलाकात सँ शी जिनपिंग परेशान। मनोज कामत अपन क्लिनिक में तकला कोरोना के दवाई। छोटू हिंदुस्तानी पर कयल जा सकैया प्रयोग। समाचार विस्तार सँ अगला साल अप्रैल फूल में। अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। मिथिलाक पहिल मुख्यमंत्री रोहित यादव के लाभ भीष्म प्रतिज्ञा नहीं करता आजीवन बियाह। मिथिला स्टूडेंट यूनियन चीनी मिल बंद करबाक लेल करत आंदोलन। कुसियार मंत्री पद सँ अनूप चौधरी के इस्तीफा। 10,000 वोट आइन चर्चा में आयल आनंद झा बनता यूएनओ के महासचिव। ट्रंप फुटानी चौक पर खोलता चाहक दोकान। कमलेश प्रेमेंद्रक माछ केवता बनल मिथिलाक राज्य गीत। संगीत बनेता राधे भाई। लव you दुल्हन के भेटल 11 टा ऑस्कर। रजनीश पाठक लड़ता वाशिंगटन डीसी से चुनाव। नवारंभ प्रकाशन केलक पेंगुइन प्रकाशन के अधिग्रहण। पेन ड्राइव में पृथ्वी के भेटत संविधानक दर्जा। मनीष झा पौआ भाई नोबेल लेबा से केला इनकार। ज्ञानपीठ पर देलनि अपन सहमति। कक्का जी के भेट सकैत अछि एहि बेरक नवल हस्ताक्षर पुरस्कार। मिथिला मिरर में रवीश कुमारक एंट्री। ललित नारायण एनडीटीवी में देखता प्राइम टाइम। जी न्यूज में हुलकी मारैत देखल गेला प्रणब चौधरी। सर्वश्रेष्ठ गीत लेखन लेल माधव राय के भेटल ग्रेमी अवार्ड। बेस्ट गायक में मैथिल प्रशांतक छनौत। रहिका चौक पर पान खाइत देखल गेला किम जोन उन के संग अवधेश झा। एहि मुलाकात सँ शी जिनपिंग परेशान। मनोज कामत अपन क्लिनिक में तकला कोरोना के दवाई। छोटू हिंदुस्तानी पर कयल जा सकैया प्रयोग। उम्मीद अछि जे एहि खबर के अपने लोकनि हृदय पर नहि लेने हैब, आ जँ लइए लेब तऽ हमर की बिगाड़ब।